बौआ की भेल किया एना करै छ तू सब बाप रे बाप और अंगना में पुतोह सब अबै छै नाक कटबै पर तुलि गेलै ई सब एकदम ई कलंक है पुतोह के नाम पर अरे से ना बुझै समझी छियै रुकू हम पूछै अच्छा, छियै ठीक है, अपन पूछू। पुछियौ ने बेटी के। कथी पुछबै पुछियौ बौआ ने की भेल किया तू एना करै छ पप्पा ओहिमे हाँ। ना अंडा लेलखिन रहे भैया नहि बाबूजी की के लेलखिन हमरा नहीं पता है लेकिन बाबूजी ला के देलखिन या कहलखिन या कि जे बेटा खाना बनाब हम कहियो अंडा अरे बाप बनेलियै रे तू छू देलह बौआ अंडा के हम नहीं छुलिए राम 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 हे वही लागे भगवान हमरा उल्टी होए लागल तो वही पर हमरा बाप रे मारलक बाप हमरा घर में जे हमर बेटी हमरा सब परिवार सुद्धा वैष्णव छल छी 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 बाप रे बाप समधी जी हाँ। कनिया महाराज आ गेल अहाँ की बाप कहै रे छियै? बाप, हे भगवान सुन लियौ बेटी के बापो के हन कलेजा पीट रहल है ओए अहाँ कथी ला कऽ देले छलियै हमरा बेटी के हेलो अंडा आनने छलियै बाप रे बाप हे भगवान हे प्रभु हे मालिक बाप रे बाप हम सब शुद्धा वैष्णव छी समधी जी तऽ से बजै के ने चाही बाप रे बाप आँय? कहते ने जे हम नहि बनबै छियै ई सब माछ मछली अंडा आर नहि बनबै हमरा छियै घर में कोई ना खाइया अरे हमरा तऽ सब बुढ़िए बना लेतै से हमरा देखियौ हमरा घर में हमर बेटी हमर सब वैष्णव हमहूँ सब दूधा वैष्णव आज छी कई दिन से जे खाना ना बनावैया नखरा जे पसार लैया से कहैत ना जे हम उ सब ना बनावैले माई तऽ अहाँ सब जे हमरा बेटी के मारले छै एहन कोनो बात न है हमर बेटी ओम्हर आम्हर वाला नहीं है अहाँ सब बात नहीं बुझलियै ई अंडा के वजह से सब्जी नहीं बनेलक बुझलियै अहाँ सब हमर बेटी के मारि कऽ देखियौ तऽ केहन हाल कऽ देले छी आँय अहाँ सब हमरा बात सबके नहि ने मालूम छला जे ई नहि बनबै छै अंडा आब देखियौ तऽ हम आनि कऽ देलियै चलि गेलखिन बस रहए। उल्टी करऽ लगलै। कोई जानती है गामक लोग केहन होइ छै से नहि बुझै छियै जे की भऽ गेलै फल्ला पुतोह के उल्टी होइ छै अरे बाप रे बाप पूरा हमर नाक कान कट गेलै अरे नाक कान नहि कटल समधिनी देखियौ ई अंडा वाला बात चलै तऽ हमरा घर में कोई न खाए अंडा ताहि दुआरे एना भेलै एहन कोनो बात नहीं है हम अहाँ ने समझबै समझी लेकिन आस पड़ोस के लोग नहीं ना समझतै अरे सब बुझि चलू, जेतै, चलू, भऽ गेलै। गलतफहमी चलू। एना भऽ गेलै पानि दियौ पानि दियौ समधी के पानि दियौ एक लोटा नहीं नहीं हम आब बेटी के घर में पानि तानि नहीं पिए छी अच्छा भऽ बुझलियै? गेलै गलती लिउ समझी पानी पीउ अच्छा ठीक है रखू बुझा गेल आब हाथ हमरा गोड़ धो बेटी के बैठू खाना उना खाउ ना ना हम खाना उना नहीं खाएब हमर बेटी के सही से अब रखू अहाँके अहाँ समझी सब मनाइयौ बुझलियै आ एना नहि करे जाय जाओ ककरो बेटी है अहूँके काल्हि भऽ कऽ भगवान बेटी देत बुझलियै आ देले हैत चलू चलू ठीक छै समधी आब ई भऽ गेलै गलती भऽ गेलै दाइ चलू माफ करू समधी भोजन कऽ कऽ जेबै नहि नहि हम भोजन नहि, नहि, एते दूर से एलियै। नहीं खिसियाइयौ हँ आ भोजन नहि, तोजन नहि। करियौ नहि नहि हम जाइ छी आइ के दियौ, दिन दियौ। के बाद खाय लए नहि, दियौ। रहऽ दियौ हम नहि खायब हम जाइ छी बाबू चलल जाइ छै नहि आइ नहि भरि रहि जाउ ने काल्हि